हमर पिया गाँव के है किसान ग बहिना, लॉकडाउन करै परेशान। हमर पिया गाँव के है किसान ग बहिना, लॉकडाउन करै हरान। दोसर के पिया शहर में ढौआ कमाई है, हम घर में बैठ के घास छिलाई है। ओ करो त डन लग केलकै परेशान ग बहिना। जाते है सबटा काटि लै छी हबर हबर। कतबो कुछो करतै जाबत काल तक बंदी है ताबत तक गाय के मोटा के पेट एकदम से फुला दे। के है? हे के है? क्या माँ के माई देखी तो एगो ई हमर टाटी वाला कत टंडेली मारा गेल है आ ई कोन टुनकी वाला आके हमर घेरल बेरल बारी में देखी त कथि कथि करे हे। हे रे मसरुआ रे, रे टाटी वाला रे, रे आय दोसर के घेरल बेरल बारी में आके तोरा एना घास काटी सामान सब उजाय तोरा कोन को शरम नहीं आबी हो? आय मरकी वाला कही का तोरा हाथ में गुनाठी पड़ल हो रे। आय एगो ई टाटी वाला कत गेले की जाने गेले हमर ई घर वाला। देखते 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 क्या माय गे एते कैली हम आय आई कते देखी ई तो। आय? गे दैया गे दैया। गे दैया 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 कथी दैया आय तोनी के वाला कही का मरकी वाला तोरा हाथ में गुनाठी लाग जतो तोरा मुरी पर बज्जर गिर बज्जर गिर पर ये कते गेले? गे बोलहो दे ना, बोलहो ने दै छै। कथी है दोसर के घेरल तेरल बारी में आके ई घास काटी छी, कोन को शरम नहीं माय बाप शरम नहीं सिखैने है? गे आय, मुँह कौन अन्नी कोन का अथी का नहीं है? धर ना हे भगवान केहन कपार ने सटा गेलै देखी त केना गुरका देलकै या। आय के माय गे बीमारी हेतै चलते छियै मुँह ने ई लगे ना। यो कनी मुँह खोलू त देखी त एकरे जेहन देखी ना पे आ कहै छियै एकरा जे गै मुँह ने ने सटे ना ने इशारा दै छै ओन्नी से बतियो त बतियेबो तै पर उठा उठा मारी। या यहाँ छी हां त क्या दोसर के माय रहतै। गे हम तो कई दोसर के घेरल तेरल बारी में आके घास उस काट लेलकै। नहीं ना मंगनी के मार देलकै वो आ त ई कथी है देखिए गे माय गे गे दैया ई बबवा के घर तर हम खोजते छली कत गेलै ई त मुंह में देखी हगल छलै एई में धनु नहीं छली। जे हम मुँह में खेत ना- के पसारने रहियै ओ छलैया लबै ना मास्क नहीं भेटल त कहलियै एही से बान्हि लै छी। मास्क त टांगल छलै जोड़ी पर। देखी त मुंह लग सटे हे कहै हे 3 फीट दूर रहल आ 3 फीट दूर रहना बेमारी भऽ जात। अखन सु अखन त पूरा 3 फीट दूर रह राति में सुतै काल में केला सटिया के सुतै छी। गे बेमारी वाली तहु केना करै छै देह में सटै अबै छै। क्या माय बेमारी वाली कहीं के हम बेमारी वाली, हम बेमारी वाली छी। केना नाक बंद तू कथी छै, तू कथी छै रे बेमारी वाला? हम हंसुआ से काट दे त फेन सौतीन जकाँ लड़ अबैया। त बौआ के गर्दन लगे त मुंह में मास्क बांधेला त कथी करिए नहीं भेटलिए त ई अटरंग पटरंग काम न अहीं कर सकी छी कि दोसर कोई नहीं कर सकी। त कत जाऊ हम कथी कर जाऊ हैं आ बारी में घास काट दिलो खराब के लिए बंदी है अपना सब के लेल के मालो जाल के लिए बंदी है। अब यहाँ ना अखन मुंह नहीं देखै नहीं रहती ना अखन आके हम काम तमाम कर देती। हम तो कहली के चल आयल हमर बारी में। हम कहै छै गै ओनी रह ओनी रह इशारा दै छै एकरा ई कथी पढ़ल लिखल रहती तब ना पढ़ल लिखल नाम के गेलै भैंसी चरवाला। अइयो। देखी त त अहाँ के एतनो दिमाग नहीं है ई लॉकडाउन में ई घास काट जैते अथी में खेत सब में जैते कि अपने बारी में करते हो ना? जाय दै है ककरो बारी ने त नहीं खेत सब में कतौ नहीं जाय दै है। क्या माय के खेत सब में मारे टा लागल है घास सब आ ई अपन बारी के घास हम रखने छी पालने छी। त पालने छै त बुझलिए तेल कुर त नहीं लगेलही ओ त हमही पटौने छियै प्याज कोती रोपने छियै। त अहाँ पटैने छी त कथी भेलै ई बरसात में सुनू न बरसात में कम देतै ई घास कतऽ जेबै टंडेली मारे लगे बरसात में? गदैया गदैया एना कर न बरसी कनुआ हम नहिरा जइहे त पहिरिया अखन जना ओहिना रहिए धोती पेन के। हम कैला रहिए धोती पहिर हैं के? त तब कैला ने गाय खतै। त गाय के धोती खाइला मार पहिर करी। के रहतै कहाँ दो। बंगा बेटी कहीं अहाँ के के बाऊ जखनी के तखनी धोती लड़। पेन के रहिए त कथी? कुछो नहीं। हमर बाऊ के धोती पेनबे त मतार के कहले धोती पेनबे। हां मताई के हैं? पेन लेबे मताई अपने जिंदा छी अपने बाऊ के धोती पेनबी तोरा कहला पैया ने। सुनू ना छोड़ दे देखी त देखी त गै हम ढोलक छी जना बजबै छै। हमरा मन त अहाँ के त काटि दियो के कर। ढोलक जका धूम धूम क क मारैया जना कि एकरे अन्न पानि हम खाइ। सुनू सुनू ना, सुनू ना। हां कह ना। कनी दिमाग लगाउ ना, अखन अत के घास छोड़ दू, नमहर नमहर हेतै ने बरसात में काम लगतै। जाऊ कलकतिया वाली के खेत में जाके काट लू ना। कोई कलकतिया वाली के जखने घर से बाहर निकले त मारे अपन घेरल बेले पुलिस बा के देखबै त फुर दबार भागबै। कुछो नहीं हेतै, जाऊ ना पुलिस एके दू डंडा मारतै खा ले। दो एगो डंडा ने देखने छै, यही बार के रहिए बंघा बेटा के डंगा आ ओइ लाठी लका धाय धाय मारैत रहै एके बेर एते मोट के दोदरा फुरा दै छै। त अहाँ के अतनो अहाँ मर्द छी कि कथि छी अहाँ? आ दू डंडा नहीं सहि सकै छी। गदैया गदैया मर्द है त लोक के मारे सहजत। त तोही मौगी छ त जोरा तीन चार डंडा खा ली। हां मर्दवा रहती त ई दू लाठी कथि 10-10 लाठी खा के आ ओकरा अंगूठा दिखा के बाबाजी के ठुल्लू देखा के चलि अइती। त पढ़ल लिखल छै पुलिस बा मुर रखै ओहिना बजै छै हट मन गोसा के ना वनी गए त नै बेच आ खीरा लती हमर पीछे ले त मार ससुआ से मुंह थुर देबे। हां देखी त केना पीच देलके है या गोर में बाजार गिर पड़तो गे, हमरा रोप रहा के देखा गोर में बाजार गिर पड़तो। हां अभी हम तोड़े देबे, तोड़ दे छै मार हसुआ से मखते हम गर्दन काट देबू। हां रोपना में बाजार गिर जाई। एकदम हमर बेटा के घर तक के माई आ जखने हमर खीरा के केना पीच देलक देखी त, देखी त तोड़ देलके या कहां तोड़ने छी? रोपना में त बीमारी भ जाय होगा, बीमारी वाली देखी त केना तोड़ देले। हां वाला टाटी वाला सब वही रोपने छी, हम नहीं रोपने छी। तो रोपने छे देखबे तो बजबे एक ठोनका में अखिन त पूरा दांत के भरपूर साउरा देबो से बुझ। हम एक के चप्पल में मुंह कान एक क देबो कह देबो। लोक के देखे जे घर में लॉकडाउन में लोग पड़ल रहे है त दोनों से घर वाला घर वाली कते प्रेम रहे आ एगो हमर चढ़िनिया है गाय मुंह वाली। हां ओहन मुंह होबे कोनो काम धंधा करै छी करे वाला प्रेम करे वाला मुंह नै है। हैं नहा ले छी कनका यसनो पाउडर आ टिकुली आ लोल में रंग ले छी त तोरा से निमने लगै छी। त तैला त ई मौगी वाला फिलेबर रहे अहाँ के, मर्दवा वाला रहती तब न प्रेम करती। गदैया गदैया प्रेम कते मर्दवा से प्रेम जाना मच्छ वाला से प्रेम करिए। मच्छ वाला मच्छ वाला कहते एगो त बाउ त हो किरल किरल मच्छ हो आ बेसी जब बदमाशी करबे त ओकरा मच्छ पर जाके स्वच्छ क देबो। हां हे हमर बाप के बारे में कुछ कहली ना त तोर मोछ नहीं हो न उगाए देबो मोछ, हम कह देलियो। तो देखबे तू बारी में आबि के खीरा रहती पिछले हमरा मगज पर हो पीत लहर से बुझ ले। पीछ देब हमरा काट देबो हम सौ तीन बेटी काट देबो। हां ना कलकतिया वाली ला काट गा ना, कलकतिया वाली ला जो ना तो हूं बजे कलकतिया वाली एकर बाऊ के जान है जे खेत में काट दे। कथि कहली हम हमर बाऊ के बारे में कहै छी, तू अपन बाऊ के नहीं कहै छी। उ पिंगला के तीने हाथ के ह आ कुद कुद के उड़ उड़ के मारे होते तकरा दिया नहीं कहै छी। ओकरा कैला कहब अपन कहबे ना चढ़वा पीपी जहो भाई तोहर एतनी टा के बंठा जन्म ने होबा ओकरा कहेगा ना लड़ता। हे हमर भाई के बारे में अखन त हमरा मारे त गुरका गुरका के पिटबो बारी ने हमर खीरा लती के छोड़ देलकै गुरका के पिटबो। हां ले खीरा बजने बया कुल ले खीरा ले खीरा खैबे एतना खीरा खैबे हसुआ ल कने हम की त बरा लियो त फेर की सनकी चढ़ी सनकी देखी त देखी त ल चप्पल गदैया गदैया गे बारी ने हमरा केना क देलकै गे गे वो त तरकारी चलिया सब तरकारी काट लेलकै गदैया घास लगा कत जाय छै मरकी वाली। देखो आप जो हमरे बाप और भाई के बारे में कुछ कहले सोचे करोड़ देबो हम कह देलिए। त कथि कहिए अपने बाप भाई के खइए? हां अपने भाई बाप के खइए कनि खरड़ दन रार मस मात जका रहिए कतौ छिछियात सरहा जका बौआइत रहिए बंहा बेटी कहि के घर वाला के मारे छी लाज नै होय लोग धोखा से पी गेल गाय। हां धोखा से पी गेल लाज घर वाला तो धोखा पिए लेतै की हमरा सन के घर वाला बेर त रानी बनल रहत बना रैन क दै छै त धाकरी बटायल जाइए कहैए लाभ घास कटै छी ला हसुआ कुत्ता नै बजैए कर जे कुत्ता कहले त कर ने जाके होय देबो बजैए कैला तोरा टॉयलेट नहीं से दोसर घर में जाके हगबी त वो ना कैला मुंह बेने रहैए बने रहिए वो ना कैला मुंह के मारै छै वो ते खीरा रोपने सबटा लात लगा ध देलकै ये एकरा लात में घोना ठे बीमारी ने पकड़ा तोरा मुंह में बदर गिरतो त लकबा गिरतो हमरा कैला बदर गिरतो तोरा गिरतो तोरा आ वो जहो बंठवा जहो पिंगरा कथि ना बे गदिया के नाम बिसरा गेलै पीपी। हां पिंगला पी पिंगला के बाद मुंह थुरि देबो हमरा बाप के कहले पीपी पे कहले ना त तोरा मुंह चीर देबो। हां पीपी के हो पीपी के हो एगो बंठा ठूठा भाई हो ने ओकरा से भौजाई होबा वाला ने धिया पुता होबा वाला त कथि करे छै भाई के लक ओहन भाई रे हमरा से रगड़ के मचोड़ दीती। देखी ना ओकर बियाह जे होतो ना त तोरा से बड़का बड़का या बड़का बड़का बेटा बेटी होतो देखी ना त तू अपन वाला बेटा बेटी द दियही ओकरा कैला देबे बहिन छी के कथि चाही की जान गेलिए जखने कखनो देखै है कि बंदी नहीं छलैया त कतनी मन कमाइ छलैया कहिया सही डाउन लऽ के पान लऽ के कऽ देलकै लॉकडाउन से ने जाय आ बंदी छलै ने त हमरा दिन भर अहाँ के मुंह नै देखऽ पड़ै छलै अखन नहीं आइ हम चिन्हलियौ बंदी जे नहीं छलैया त एते देरी आबि जाउ खा लू बैठू आ अखनी 10 दिन से मास दिन से जे छी बैठल त घर में खा ले आपट खसा दै छै। हैं हम नौकर छी आइ कखनो कखनो आबै छली त सत्कार करै छलै जखन तखन त इहाँ से मारबै अभी हम तऽ हियारी समारबै ओहि हियारी के तोड़ि कऽ तोरा मुँह पर घोना ठी लगा तऽ मारैया एकरा सम्हारै वाला छी। जीती नहीं सकी छी, जीती नहीं सकी, पूरी फुटा से देखी तऽ देखी तऽ देखी जीती तऽ नहीं गे सकी, जीती नहीं सकी, गे जीती। तोरा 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 कथी क्या भाई? तोरा कथी भेलौ आँय तोरा कथी भेलौ तब की चढ़ि गेलौ आँय घास हमर बाड़ी हमर रोपने छी हम आ एकरा मिर्गी चढ़ि गेलै मिर्गी हम निम्न बात कर खाली बरसात के लागी नहीं रखबे घास नहि रखबै हम जाओ न कल ओहि साइड से सुजान बुनि दै छै सुजान खतै बरसात जाओ न कलकतिया वाले वैसे चोरा के आनू ना हमने चोरी करै छै तोरा नैहरा में चोर बनवल हो हे, हमरा नैहरा में नहीं हमू नहीं रखे बारे में बाज बाज दैया गै बाज करबे ना जमाई गै नहीं रखे बारे में कोनो रुदल के बहु रुदल है गै आँय ये ना कल आल्हा रुदल खेलाय है ले खो आँय? बौआ के गैर तर खो अखिन के ले, हम हूँ बौआ के देख गैर देख तर खो। देख कोना भूत मेरी पकड़ के जाबी तोड़ के गाड़ी के मार लकड़ी सन रखल जे फेर की रुदला के बहु कहीं के हकमा देला देखी तऽ घर महीना मारि खाइ छी बदर खसुआ सरकार के कोन है दिमाग में से नहि जानि कोनो काम नहि कऽ सकै छी कतनी मार नौकरी पर हेती बिसराइयो गेलै केना केना काम करै छलियै आँय घरमे बैठल बैठल बहुत सा मारि खाउ आ 17 रङ्गके काज करू खाना बना कऽ दियौ मरद सबके तऽ जिन्दगी झंठ भऽ गेलै आब रहतै ताली पीटैत हाय हाय सरकार लगने जाकऽ बाजार।